एक्सरसाइज करऽ के दौरान ई कक्का देखलखिन हमरा सबके एक्सरसाइज करैत तऽ ई कक्को एलथि आओर किछु किछु हिनका नॉलेजमे बढ़िआँ बढ़िआँ एक्सरसाइज सब छनि से कक्का कहलखिन अहाँ सबके सिखाबै छी। नहि रहतुन तैयार। रे मोबाइल की भेलौ रे? रे एते मोबाइल रखने रहियो। पेट के रोट बाजी फेकऽ के छै हाँ, ई सब सीधा 2 मिनट रोकऽ के छै। एहिसँ एहिसँ खिचबै जते तेजीमे हुए, खूब खींचलहा 2 मिनट 2 सेकेंड रोकि देबै। एहि साइडसँ धीरे धीरे छोड़ब। आबि रहल छै, ठीक आबि रहल ई छै। छै ने, कते आदमी केलक। तेजी में ई सब गलत भेल। गलत भेलै। तेजीमे ई मारऽ के छै। निकल लेने। तकरा बाद जे छै से डायबिटीज पूरा करतै। चलू कराउ। भैया तरफ राहुल बाजी तरफ। अनुलोम विलोम। हाँ, अनुलोम विलोम। हिनकर दुनू के टक्कर में लई इम्हर। कखन एलैया? इम्हर आ उम्हर देखा। तो कखन सॉरी कर चल बैस रे, तू बैस कलम में ना। आइ देखै छी ट्रेनर एलखिन है गाँव देहात। माथा दर्द। कथी से यौ? अनुलोम विलोम, अनुलोम विलोम, कपाल भाती में। बाप रे, एहन छै। फटैत रहैया कहियो। कपाल भाती, अनुलोम विलोम डेली दिन कर। खत्म भए। आब देखियौ, ई धीरे धीरे ने ई जे केलियै तऽ अखन सिखबै छी ने। ई अहाँ पहिले बढ़िआँ जगह करियौ आ तकर बाद फेर अनुलोम विलोम करियौ थोड़े देर, फेर ई करियौ, फेर अनुलोम थोड़े देर आ सबसँ लास्ट जे छै ध्यान होइ छै, ओ बता देब। कनि बता दिअ ने एखने। नहि, आब एके बेर सब किछु। खत्म नहि करियौ। हाँ, ध्यानो करवाए देथिन। नहि, ई सब आइ करा देथिन। नहि, ई सब करै छलहुँ पहिले, छुटि गेल। जकरा सर्दी है से नहि घीचल जात। ओ अंतिम एक्सरसाइज छै, किछु कनि जोर से कहि दियौ ने। अंतिम मे ई भेलै जकरा अहाँ श्वास खूब खींच कऽ राखि लियौ पेटमे। चलू, हर हर पहिले सीखी, ओहिके बाद जते देर अहाँ रोकियौ। कोना कनि दब तऽ बेटा। हाँ, कनि की करू, पहिले श्वास घीचू। पहिले श्वास के। हाँ, करियौ, हम सब देखबै। रोकि लियौ जते देर अहाँ। हाँ, बढ़िआँ बात। जेना पानि डुब्बी मारै छलै नदीमे लोक, वएह भेलै। चलू। हम की भेल, बंसी लऽ कऽ माछ मारै, बुझलियै? ओ नहि, माछ मारैत रहियै, बड़ माछ मारियै। अहाँके बगलमे रही, साइडमे पोखरि, ओ आब ओही बगलेमे रहथिन भैया, अन्दरमे पानिमे। हम की जाने गेलियै, मने घुमि कऽ एलियै, ओतऽ पाथि देलियै। एके भी केलखिन, ओ तराक गिरलो, तराक भेलै जे बाप रे, कथी निकललै? बाप रे, मने एकटा बात। एक डरेलियै। लाफिंग कैल करू, सब आदमी ठाढ़ भऽ जाउ। इहो एकटा एक्सरसाइज छै। हाँ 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 हाँ। नहि, ओ बेमतलब के भेलै, जबरदस्ती नहि हो से। नहि नहि। अहाँ ओकर सांस वाला रोका वाला बता दियौ लास्ट। ई अहाँके छै ने, देखियौ, कोनो कोनो पॉइंट पकड़ियौ आ ओहि पर हँसी लागि जाइ छै, ओ होइ छै ओ जबरदस्ती। तऽ ई सब कथी जबरदस्ती जे छै, राज मैदान मे देखब। पकड़ा गेल कोने। राज मैदान मे देखैत रहब, ओतऽ जे हमसब रहै छलियै तऽ जबरदस्ती जे छै, मने कि हँसी नहि, जबरदस्ती हँसनाइ के हँसनाइ होइ छै। कनि आ राक्षस जेना हँसैत रहै छै डरो। पॉइंट पकड़बै पर हँसी उठत नहि तऽ हाथ के अन्दर से हँसा जायत, ई होइ छै। कनि कनि। श्वास रोकि कऽ आँखि छोड़ऽ काल में हँ धीरे धीरे छोड़ऽ के छै। ठीक। एकदम आस्ते आस्ते। जते देर रोकल या ओइसे लेट में छोड़ऽ के छै। हँ, याद ठीक राखब। छै। पहिले अहाँ के करू तहन से देखब। ओम के उच्चारण करिए अंदर। मने गुंगुएलिए छोड़ऽ काल। अच्छा, ई छोड़ै छलियै तखन घुमू। हमसब हँ। तखन बुझे हमसब फेर से लागि एनाहिते सांस लऽ लिअ। तें ने पुछलियै हँ। आब भऽ गेलो, आब हम नहि करबो किछो, हमरा की धऽ देलको। मने खोलबै ने फेर एनाहिते एनाहिते चलू आब। प्रणाम गुरुजी। कर्म में लागि जाउ, जकर जे कर्म में चलू आब। अहाँ काल्हिो आबि जायब। भूमि बाबू। एगो शॉर्टो तक जो। हाँ, ओइ तक जो, पूरा जो। गुड, ताली बजाओ सभी आदमी, सभी आदमी ताली बजाइए हमारे मेहनती कार्यकर्ता के लिए, हमारे मेहनती कार्यकर्ता के लिए ताली बजाइए। हाँ, पूरा कनियार बात चौक ताली बजाइए, हौसला अफजाई कीजिए। वाह। आ देखियौ, ई हमर सबके गामके खली भेलथि, अमित मिश्रा हिनकर नाम छै। आइ गामके खली बनल छथिन। बौआ, आइ फुलवारिएके एहन स्टंट सब देखने छियै अहाँ, केहन केहन केलक है ई। हटियो हटियो। हँ। एगो एगो आरे धऽ दै छी की? अरे। हाँ, कूदो तऽ 10 बार। हाँ, किछु नहि हेतै, हमरा सबके कए दिन देखेने छै। कुदना रो। हाँ, कूदो। हाँ, गुड। एथलेटिक्स में ये लड़का जाता है। चले चले तरह, चले तरह, चले तरह, आ गया, आ गया, चले चले। गुड, ताली बजाइए, ताली बजाइए, ऐसे खिलाड़ियों के लिए ताली बजाया जाए। हाँ हाँ, गिर गिर सब। वो तक तेज से हमको दिए। ठीक छै, तऽ ई ब्लॉगमे छलै एतबे छलै। आओर केहन लागल अहाँ सबके कमेंटमे बतायब। ई कनि अलग टाइपके ब्लॉग छलैया। आ भोरे भोरे सब गोटा एक्सरसाइज करऽ जाइ छियै, कक्को सब जाइ छथिन, तऽ सोचलियै जे अहू पर एकटा ब्लॉग जे छै बना देल जाय। आओर अहूँ सब जे जे एक्सरसाइज एखन तक नहि करै छी से जरूर जरूर करू एक्सरसाइज। अखनके जेहन लाइफ स्टाइल छै, एक्सरसाइज केनाइ बहुत जरूरी भऽ गेलै। अहूँ सब एक्सरसाइज करू, एकदम फिट रहू आ एकदम एनाहिते चैनलके जे छै प्यार दैत रहियौ, ब्लॉग देखैत रहू। मिलै छी आब अहाँ सबसँ फेर एकटा नया ब्लॉगके साथ, तब तक लेल जय मिथिला, जय मैथिली।